एहिके भूजा भूजि देबै, हमर पोती खतै। खेबह? हँ, खतै की, तोर मम्मी भूजि दै छौ, खाय लए नहि देलकौ। हँ, तोरा महतारीके तऽ काम रहबै छौ तऽ माथा दुखाइ हौ, डाँड़ दुखाइ छौ, की की दुखाइ छौ से कोनो टे एक रति तते असकत्ती हौ तोहर महतारी से हमरा माथा अब हमरा दुखा कऽ धऽ दियौ। कते अढ़बै छी से ई काम कला, ई काम पड़ल है, ओ काम पड़ल, ओ कहै छै हमरा ई हमरा डाँड़ दुखाइए तऽ हमरा माथा दुखाइए, तऽ ओकरा अत्तरके तेल लऽ कऽ गत्तर ससारि देती। आब ओकर घरवला, ओकर घरवला एहन है से बैठा ना, कोनो काम रहै तऽ एकरे पाछ लऽ कऽ उठै छै, हमर तऽ कुछो बाते नहि। गेदैया गेदैया, बुझाइ छै फेर हमरा पोता आबऽ वाला है। कनिया, कय महीना चढ़ल? आँय? कथी कई महीना चढ़ले? तऽ कैला उल्टी करै छा? मन पित पिचाय। तऽ मन पित पिचाय छै तऽ वही लागी, बुझलो? जल्दी वो नहीं करा, जा धंधा कर ग, ओनी गोबर थर पड़ले है। जाइ छियै बेटा के कह खुशी। गे मम्मी, के माथा सब दुखाय, केना दुन मन होइया आ खुशहाली मनोबै है बुढ़िया। हमरा भीतरे भीतरे की सब की होइया। एक तऽ गर्मी भगवान एते दऽ देले है। ओ तू सब केते बिछन उखाड़ लो अभी देखला? ओ खेत में पानी ना हो, कहाँ से आटी हो? तो खेत में पानी धरा पहिला। हे मार देने तो तोरा सबके खैनी खाइ से फुर्सत है। एगो आटी उखाड़े छै आते आरी पे बैठ के खैनी खाइ लगे छै आ कहे जो पानी नहीं, पानी नहीं, तो केना बिछन उखड़ी छै? ए देखो ना, खेत में ना हो पानी ना। सही बात कहै छियो ना, कोढ़ीबा जहन हो अभी तक कुछो ना उखाड़ लो, पानी ना हो तैयो एगो आटी उखाड़ देलो दूगो। हा, चुप बा, ओते बात नहीं पता बा, चुपचाप आटी उखाड़ के ओहि खेत में देह, जन जे है से ओने बैठल है। हम जाइ छियो। हाँ, जा जा जा, न बोला। ओ कोढ़ीबा जन के कह जल्दी उखाड़ दो, हम उखाड़ के तोरा खेत में आटी पुगा दे छ, न टेंशन ला, जा तू आराम से। एते वर्षा एखनते भऽ गेलै, पता नहि रौदी पड़तै कि की होतै, समय पर पानी पड़तै फेर कि नहि पड़तै। सब पानि तऽ भगवान उझलि देलकै, लेकिन ठीके है, केहुना के खेत तऽ रोपा लै छी पहिले आ तकर बाद। कथी करै छौ यहाँ बैठ के? नहि कहलियै कनि खैनी खा लै छी, कहलियै बिरारमे गेल छलियै। दूर मर दे, नहीं तऽ तोरा तऽ झूठे के जे है से तू जन तोरा दोसर ना मिलै छौ, उ सार जन सब है ओए खेत में बैठ के सीधे एको गो आटी ना अभी तक उखाड़ने उ सार जन सब। कथी करै छलियै तऽ? कुछो नहीं, एगो माटे के खैनी खाइत रहलो। तऽ कहलहिए नहि जे बिया घट घट जेतै। ओकरा जोरे हम मारपीट करी का? कहली तऽ हमरे सीधे कह दी कि मैं देख खेत में पानी है ना, हम कथी करियो? अरे खेत में पानी ना है। उहे रहली कहता एते है, एको बीता पानी है अभी खेत में, आ कह पानी है ना, हम केना के बिछन उखाड़ियो? काम चोर जौन से भेटबे करी, तोरा मिलबे करू छौ उहे। ले बौआ, सुन पहिने खुशहाली के बात। खुशहाली? हाँ सुन, तू नहीं जानै छी घर में कथी भेलु? ए बहुते खुशी के बात हो। गे बुढ़िया के बोल न, कथी खुशी के बात है? रे थम ना बेटा, साँसो त लेबऽ दे, कहते त छियौ, तू सब कैला उताय छे? दूर तोरी के मतारी, नहीं तर कैला तू जिलेबी जका घुमाबै छे? जे बात हो से खोल के साफ साफ कह ना। रे बेटा रे, मेहमान आबऽ वाला हौ नया। ए बाप रे बा, आइये गे परसुए त एकर सार गेलै आ फेर अबै त उ कोन बड़का खुशी के बात भ गेलै? चुप बुड़बक, नहीं तन रे कनिया के देह भारी है। ए हमरा कहबो न कलकै, केहन पागल आदमी, माय कहे तऽ हमरा लाजो लागि जाइ। आइगे माय, से बात है? हाँ। रे चल घरे। चल। चल। चल घरे। चल। मित्र, रे चल त रे। चल न, चल न। चल। चल माय, चल। चल न रे, चल न। चल न, चल। त ले। अरे वाह, कनके कनके दिन पर हमरा घर में मेहमान अभी तो खुशी के बात है। जाइ छी ओकरे से हम पूछबै। माथा सब दुखाय आ गर्मी बर्दाश्ते नहि होइए हमरा। बुढ़ियो छली घरे, कतऽ चलि गेलै नहि चलि गेलै, हमरा तऽ कतहु न फुराइए। 2.5 सालके बेटी अब आ फेरो बच्चा भऽ गेल। छोरी दूध कट्टू भऽ जेतै अगर रखबै बच्चा तऽ। एक तऽ हम पागल रहियै, कोनो साधनो नहि यूज केलियै। आइ काल्हि आइ काल्हिके चक्करमे फेरो भऽ गेलै। अथी करू नहि करू, अभी तऽ सब कहि दै छियै हम। जो तऽ बेटी खेला, आ जाउ खेलू बता। बेटी अगे गला पठा देली बुआ के। खाली कोरे में रहे चौरी हमरा। आइए कोनो चीज रहे तऽ हमरा कहबे न करै छियै, मायके कहै छियै। ई तऽ बढ़िआँ बात है ने। सुनू ने, हमरा नहि राखऽके विचार अब। कथी? हमरा नहि राखऽके बच्चा विचार। कथी बजलियै फेनो बोलू तऽ। नहीं राखऽके। चुप! जे मन में अबै से बजै छियै। है नहीं रखे के विचार है, नहीं रखे के विचार है। हमर भैया खुश है, माय खुश है, हम खुशी। आ यहाँ के कथी विपत भेल गेल? ये 2.5 साल के बेटी है। अढ़ाइयो महीना के रहती तऽ हम रखतियै। भगवान, ये हमरा नहीं शक्ति हवा। शक्ति नहीं है, चुपचाप जे है मन में अभी से है। जन्म होइ से पहले बच्चा के जे कोनो अथी बात बजली तऽ कहि दै छी। कैला ने बात बुझै छी, देखै छी कते काम धंधा पड़ल। चुप, जे मन में से नहीं बोलू। अहाँ तऽ बातो ने बुझैत रहै छी। देखो यार, हम ने बात बुझी कि अहाँ ने बात बुझै छियै? मर्दाबा छी तऽ अहाँके कथी बुझाइया? आ मौगी छी तऽ अहाँके कथी बुझाइया? मौगी बनियो ने तब था लागत। मौगी बन जे है जे कहि दै छी। ओते पारा गरम नहीं करू हमरा। अहाँके तऽ दिन राति परे गरम होइत रहैया। ओते खुशी से अयली हम, माय कहलक भैयो छली वो जे जे खुशिये भऽ गेली। आइए हमरा देखियौ ओहनो कहै है 5 साल के बाद दोसर बच्चा। आठवा साल के बाद हम 5 महीना के बाद लेब, हमर मर्जी। ओइसे अहाँके कोन मतलब है? कैला ने बात बुझै छी अहाँ? अहाँ केला ने बात बुझै छियै? हमरा माथा सब दुखाइ। माथा दुखाइ का? अपने मने माथा दुखाइ। एक तऽ गर्मी आ जाइ। गर्मी हौ लगा ले ने देह में एसी। देख हमर काम पर अभी काम काम कर गो। हमरा नैरा पटा दो, हम माइला जाए। देखबी तो के आइ देखबी तो हम माइला जाए। कते देबे? माइला। उठबे कि ना? उठबे कि ना? उठ उठ। नखरा जे करे तो देबो हम कटपट्टा झाड़ के। माइला जाए। माई के सार बनाबू एक ईयर में हम। और काम कर पड़ल है बुझुला घर में जा जल्दी। शक्ति नहीं लगे। शक्ति ना लगी छै, खाती ओते शक्ति ना लगी छै। झूठे के नखरा कहने है, शक्ति ना लगी छै। कहाँ दुनी कहाँ तक कहते खुशी भऽ गेलियै, कहते खुशी के बात है। अब ई ले करिए सब काम करे के बहाना बना करै छै। कोई हम तोड़ि देबै, काम नहीं करते। अब गिरालू 2.5 महीना है तऽ 5 महीना है। एक रति हमर साउस ससुर सब नहीं बुझिए, वही सब दुआरे हम चाहे छी बच्चा नहीं रखबे। एक तऽ खाय पिए के कोनो चीज मन नहीं करैत रहैया। पहिले बेर भेल हमरा बेटी तऽ देर है लकड़ी भऽ गेल। आ एते समझाबै छी बाते नहीं बुझैए। आ दिन राति काम काम बुझतियै हमरा बालो बच्चा के से सुसार कऽ देती तब ने हम रखती। छोड़ दी सब चीज हमरे पर सब परानी। हम तो नहीं रखबै, हम नहीं चाहे छी जे हम आरो पिचाए। माय के हम फोन करै छियै। हेलो my, गे my, पेट सब दुखाइया। 1-1.5 महीना भेल जाइए बच्चा के। हमर बुढ़िया सब बात नहीं बुझिए। हम कहै छी नहीं रखबे। केना हम रखिए माय के? हमर साउस अब एको रति हमरा ख्याल करिए, चाहे हमरा बेटी के कोनो ख्याल करी से हार सुसार कऽ दे जे हम फेरू इतने में दोसर बच्चा राखि लो। एहनो दशा है तैयो कहे खेत में जो बाड़ी में भंटा रोपले तऽ उ कमो घरे के काम कर। हम नहीं सकै छी, हमरा देह में दम लगतै तब ने करबै। हम नहीं किछो जानै छौ बुढ़िया, तू भैया के पटा दैया, हमरा मंगा लेतो ऊपर ऐसे क्यों नहीं कयाल न कहिया। आ गाली दूगो बातें सुनाबैत रही, दिन रात खाली कामे लागे मरैत रही। हम नहीं किछो बुझै छियौ, तू कही भैया के आबऽ के लागी, हमरा लऽ जतू जैसे सब चंडाल सब है। आगे जब मतारे नहीं स्वस्थ रहते तब बाल बच्चा स्वस्थ रहते, बच्चा से कहते जे हम बच्चा ल लो। तू जाने छी कि नहीं हमर बेटी कते तंग करी है। ले भैया के पटा दो, ये रोक तू नहीं तो सीन लगते क्यों। ले जा निर्लज्जी, तोरा ई बात कहत लाज नहीं लगछौ जे अपन घर के बात नहिरा में पठबै छै सनेश? घर के भेदी लंका डारे। माया के तो गोली हो, कहाँ ककरो गोली। तोरा जे बड भीड़ पड़ै छौ, बड़ दुख दै छियौ। हम कोई से हम नहीं रखबे बच्चा हमरा। थम तू, हम जाइ छी बेटा सुन के कह तोरा हम साइड कर दैया के मार छियौ। नहीं कोई ना माया या माया। चल तू। ये माया। चल। ये माया। कहाँ गेले? ये माया। एक तऽ भगवान बच्चा नहीं दै छै। कथी भेलियै? गिराबे के कोशिश करै छै। देखी कहै छौ, नहिरा में फोन कर को से माय हम जे गिराबे। गिराबे? हां, बच्चा गिराए। ये? हां। आ गे को ये माया। कोई के तोड़ देबे? अरे पेट में मारबी, पेट में मारबी। ये अपने मन से केले फोन कल कया? हाय, तोरा जे मन होत से करबे। कत फोन करल के या? नहिरा में। तू सुन लिया? हां। नहीं मारी ना बच्चा। बच्चा ये अपने मन से जे मन होत से करता है। तोरा वो ना के समझा कर ही कहने, वो ना के कर ही समझाने कि नहीं हमरा चाही, हमरा चाही बच्चा चाही, तो तू अपने मन से काम पड़ने जा। कहने बात बुझे दिया। तू नहीं बात बुझे छी। देख माइने दे बच्चा पेट में छोड़े ना। अरे बच्चा पर असर करते। तू चुप तू सब फटा फटा भी तो नहीं बोला। बच्चा पसंद करे से जे मन में ना के खार बजे छा। तो कथी करी खून का दाई बता? कर बजे खून जे मन होत से करते, छोड़ देबे एकरा। त समझबही ना। कथी समझे एकरा के? एकरा समझाने नहीं, समझाने नहीं, समझाने नहीं। तू फोन के ला के लिए, फोन के ला के लिए से कह। मायो बोले या मार या ना तो वो मार कनी घुस के नहीं रह जाए मैं। ये के देखबी तो जूता निकाल आओ। बाप देने ना वही जूता से मुंह लाल कर देबो हम। माय ले जाए। नहिरा जबा ये कथी खाय पिए में तकलीफ दै छियो हम सब? आय नहीं नहीं तोरा कथी के तकलीफ हो? निमन निमन चीज खाबे करै छै, खाय छै कि नहीं खाय छै? अढ़ाइए बजे खाय छै कि नहीं खाय छै? सब कोई खाली से खाय छै। काम धंधा तू करबे करै छै, करै छै कि नहीं करै छै? तो तोरा तकलीफ कथी के हो? आय हमरा आराम चाही। अभी घर में एक पसरी भंटा है, आय भंटा के तरकारी खाय छै, खाय छै कि नहीं खाय छै? बंदा गोभी के तरकारी खाय छै, खाय छै कि नहीं खाय छै? तो तोरा तकलीफ कथी के हो? आय एते चीज तू खाय छै त तू कैला के जेबी जाय जाय के बच्चा गिरा के तू कथी नहीं खाय छी? हां, बच्चा गिरबी खा दुनी। यक्के झापर में तोरे हम बच्चा बना देबो। आई हो। हां, केते दूरी हो? तू त कहलो चौक पर से 2 मिनट लगी जाय में। अरे अब चल ले ले भाई रे, वो तो कथी भेलो? चल ना जल्दी के नहीं। चल ले ले, चल ले ले। हां चल ले। तखन से तोर 2 मिनट नहीं भेल। अरे भइए गेलै, 5 मिनट लागि की भेल? चल ना जल्दी। देखिए ये घर है, ये घर है। या जल्दी या दीदी बौआ के जमावरा। रे तू सब कथी देखबा? हमर बौओ कान लगली रिया। हम सब एकरा वजह से, एकरा वजह से गई देखबे तो। हां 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 ओ न माने ना केला घर में सब हर हर खटखट कर रहल छी। जेहे बात देखी चुप चाप फोन करके यो अहाँ के ई कह दे, अहाँ दुन्नू भाई के फोन करके के बजेलक? ओ फोन करके के बजेलक से बात हमर माई कहल की जाय बौआ के मन खराब है केना की, ते द्वार हम सब धार फराय ले लिए। के फोन केलक न? तू फोन केलिए ना? पूछली हां बहिन के ई घर में नटंकी करैया? घर में ई नटंकी करी के हां नटंकी कर रहल छै। अभी त हम देखली हाथ उसारने छलिए। आई हो जीजा, दीदी के जे मारे छ त बड़ निमन लगी ह। देखी त या या भैया ले गोर लग छी भैया। खूब खुश रह। या या बेटिया, है या बेटिया आउ त देखियो त हमरा बेटी के देखियो त। आइ ये गलती एकरा माया देरे लगे छै। आइ ये देखियो त सुनू न पहिले हमरा बात कहो, हम कनिका फरिया के कहो, हमरा माइयो ने उ बात फरिया के कहलक। अरे फरिया के इहे बात है, अहाँ के बहिन के हाँ। 1.5-2 महीना के पेट में बौआ है। हाँ। हमरा भैया के, हमरा अपने, हमरा माई के, सब कोई के मन है कि बच्चा होए, बच्चा राखी। आ ये जबरदस्ती करे कि हम बच्चा नहीं रखबे, हम बच्चा गिराए। बताओ त कहू तऽ एहनो कहूँ भेलैया हैं? एना तऽ नहीं होबे के चाही, लेकिन बाबा की प्रॉब्लम हो तोरा, की समस्या हो से हमरा कहता। ओ भैया 2.5 साल के बेटी है से तऽ हम देखै छियै। ओनो दूध कट्टू भऽ जेतै। हाँ, दूध काटू के तू अपने से दूध कट्टू। आ राखू के मन रहते तऽ कोन मुँह से रखिए? ई सब एको आदमी नहीं हमरा आराम करऽ दैया, दिन रात काम कराबैया बा, देह में शक्ति नहीं लगैया बा। बुझि गेली बौआ, बुझि गेली। तोर कहने छै तऽ हमरो कहना है। होय नहि मान, अहाँ जे एते घर में ओस्ताजी देखा रहल छियै से की मन में अहाँ के? एक रत्ती हमरा बहिन के आने सुख दै छियै घर में, हरदम ई काम करू ओ काम करू। एक तऽ अहाँ के एतबे दिन में बच्चा नहीं लैके चाही, बुझलियै कि नहि? ओहिसे की असर पड़े है मतारी पर से अहाँ जानै छियै? हैं? जब ले तऽ बच्चा लेबे करब, लेबे करब। ठीक है, बच्चा भऽ गेलै तऽ एकरा नुकसान नहीं करे के चाही, ठीक है लू, लेकिन अहाँ सबके 5 साल के अंतराल में बच्चा लैके चाही, बुझै छी कि नहि बुझै छी अहाँ? आ ये जमौरा करै छी घर में, आ वो धन ओकरा बच्चा है तऽ ओकरा मारै छियै। आ कैला? आ तेरे 2 साल में बच्चा भऽ जेतै, कथी भऽ जेतै यौ? अरे 2 साल में जे बच्चा लेतै तऽ कथी ने भऽ जेतै? कथी भऽ जेतै? पहाड़ उलटि जेतै। तऽ पहाड़ उलटि जाइ छै। नहि उलटि जाइ हाँ, छै। औरो कोई के जरा बच्चा है से? हाँ, बच्चा है से, जेकरा बुद्धि नहि से एहन बात बजै कथी छै। तऽ- अहाँके बुद्धि नहि है। कथी जाइ बुद्धि? अहाँके हम एकटा बात बता दै छी, कम समय में जे बच्चा लै छै तऽ शारीरिक कमजोरी होइ छै, मानसिक कमजोरी होइ छै, बुझलियै कि नहि? ओहो समझाबे पड़तै कि शारीरिक कथी कमजोरी होइ छै, बड़ बीमारी होइ छै, बुझलियै कि नहि? बड़ बीमारी से अनेको बड़ बीमारी भऽ सकैए, बहुत रंग के रोग लागि सकैए, से समझै छै कि नहि समझै छै? काल्हि बिना ओकर जान खतरा में पड़ि सकैए, ओकर बच्चा के जान खतरा में पड़ि सकैए, ओ मरि सकैए, ओकर बच्चा मरि सकैए, बुझलियै कि नहि बुझलियै? ज्यादा जमौरा केने रहै छी घर में। अहाँ यो, अहाँ ये जेठ भाई भके अहाँ ये कथी अहाँ करै छी? अहाँके सेंस नहि है, दिमाग नहि है, हैं? तऽ हम सब किया नहि गेली जे एना कि जाने के लिए, कि जाने के लिए? हम सब तऽ इहे सोचै छी कि चाहे से वंश बढ़ैया, घर में लाठी चाहे से होइया। हाँ, ई वंश बढ़ैया, घर में लाठी होइया, आ काल्हि भी नहीं उहे जे चलि जायत तऽ कोन लाठी लेब अहाँ? हैं? देखी तऽ मामा आ भगनी, आ, आ बाबू हमर सोना हमर। चोरी के तऽ- बिस्कुट ला देलियै बाबू के। हे नहीं मान, आब दिमाग खोजल कि नहीं खोजल अहाँके? यौ हाँ। बड़ा हमरा पर चढ़ि के बजै छी आ दिमाग खुजल, दिमाग खुजल करै छी। हाँ। अहाँ जे कहै छी बच्चा नहीं लेबे के चाही, अखने जे बच्चा जे गिरतै, हाँ। भ्रूण हत्या होतै कि नहि होतै? एकर पाप के अथी के भक्ति भगदार? यौ तऽ हम कहाँ कहै छी भ्रूण हत्या करू, हम ई नहि कहै छी कि भ्रूण बड़ कनिका ई राख दे आ। बौआ के। आ। देखियौ बच्चा लियौ, लेकिन मताइरो पर ओकरा बच्चा के मताइरो पर तऽ ध्यान देबऽ पड़लै कि नहि पड़लै? आँय, ओकरा जे अहाँ खाय पिए लागी टाइम टाइम पर चेक खाय करबै। पिए के बात करै छी, अभी हमरा घर में एक पसेरी भंटा सुखल है। अरे भंटे खते तऽ ओकरा शरीर बनतै। सेब समतोला दियौ, अंगूर दियौ, आँय फलहार जते चीज सब होइ छै, चुकुन्दर सब होइ छै, ओहिसँ खून बनै छै। अहीं के जे फूफा आयल रहे, हाँ। आधा किलो सेब आनि देने रहे। हाँ। बुझियौ तऽ खैले, ओ पूरा आधा किलो सेब रहे खैले। तऽ फूफा आनि देलकै, अहाँ कथी करै छियै घर में? कथी नाच करै छियै, नौटंकी करै छियै अहाँ? अहाँ आनि के नहि देबै? अहाँके कन्या है ने ओ, हम सब आनि के दियौ ओकरा? हाँ। अहाँ जे ओकरा गो शरीर टाइम टाइम पर जे चेक कराबै लए जेबै डॉक्टर लग तऽ ओ बच्चा स्वस्थ रहतै, मताइरो स्वस्थ रहतै। ओकरा घर में आराम करे के लागी दियौ, हैं? तब ने ओकर शरीर ठीक रहतै तऽ ओ बच्चा होतै नीक से, एकदम स्वस्थ और डटगर होतै, हैं? तऽ अहाँ सब ध्यान नहि देबै, ई काम कर, ई काम कर, ओहन में कथी होतै? मरे जतै ने ओ। हमर हम बात कहै कनिको छियौ, हमर समझै छियै? भैया हाँ। एना नहीं होतो, 10 कोई में पंचायती बैठल। हाँ, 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 सर, हाँ। हाँ। सुना ना, ई सुना ना। सार नहीं सुधरे सुना वाला ना, है। हाँ, भैया। नहीं सुधारते तऽ वो काम करी। भैया सुनू है। हाँ। वास्तव में एते दिमाग देवे वाला हमरा सबके कोई नहीं छल, मूर्ख फैमिली से हम सब, हमर दियादो सार सब अंगूठा छाप है, कोई न जे है से हमरा कोनो बात कहलक। अहाँ जे कहलिए तऽ हम बुझि गेलिए, वास्तव में एहन अवस्था में आदमी के रेस्ट के जरूरी है। हाँ। एहिमे जे कि रेस्ट कयला से शारीरिक मानसिक दुनू तरफ से विकास होतै, सब चीज होतै। ई सब हमर महतारी के वजह से काम काम काम, हमर भैया काम काम काम। भैया आइ के बाद हम सब बुझि गेली, हम सब एकरा एको गो एहन काम नहीं कभी करे के लागी। हाँ। जे कि एकरा पर, एकरा बच्चा पर असर असर पड़तै। पड़तै। हाँ, हम तऽ ई कहै छी मेहमान कि मतार भैया के बात छोड़ि दियौ, अहाँ हस्बैंड छी ने, ओकर हरेक पर टाइम टाइम पर अहाँके ध्यान दे पड़तै। सुनू कहै छी, सुनू, आब अहाँके एको गो काम न हम करे देब, लेकिन बच्चा नहि गिराउ। सब काम हम अपने करबै, चौरी में के काम हम अपने करब, भैंसी के हम अपने चराबे जायब, भैंसी के हम अपने दुहब, आ उहे भैंसी के दूध दुहि के यहाँ के भोर साँझ 3-3 लीटर देब। काँचे दूध सीधे छाकब, बच्चा उजरे दूध जका होतै। हम अहाँके प्रोमिस करै छी, अहाँके क्रिया यहाँ मरि जाय, अहाँके क्रिया खा के कहै छी, आइके बाद एको गो काम हम अहाँके नहि करे देब। भेलै ने भैया? हाँ, एकदम सही बात, एकदम आराम करे माय। अहाँ अपने बेटी जकाँ मानियो पुतहुओ के, पुतहुओ बेटिए होइ छै, बुझलियै? हाँ, मानबै मान। चल दीदी, हाँ। घर में चल। चल, गोर हाथ धो ना पहले। अच्छा। देख लाओ ना। धरू धरू। सुन ना है। सुन ना, तू घर में तो हम गोड़ हाथ धोए नहीं। हाँ, जा जा जा। चल। पोखरी में ल जाइए, पोखरी में आओ। मर दे नहीं तो गोर हाथ धोब। ये भांडा हटा दोसर।